नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, एखन विद्यार्थी आंदोलन कही या विद्यालय संस्थापक सभक आंदोलन, विद्यार्थी सभक पढ़ाई अस्त व्यस्त भऽ चुकल अछि। देशके अन्य स्थानसँ जनकपुरमे फरक प्रकारके आंदोलन भऽ रहल अछि। छात्रवृत्तिक समस्या पहिलहो छल, एखनो अइ, आ ई कही जे जनकपुरोमे अछि, दोसरो ठाम अछि, लेकिन एहिठाम एहि प्रकारसँ आन्दोलन आगाँ बढ़ि गेल जे पढ़ाइए ठप भऽ गेल अछि। जनकपुर नगरपालिका निकास देबऽमे एखन धरि असफल भेल अछि। आइ हमसभ नेपाल विद्यार्थी सङ्घके नेता सब सङ्ग सेहो बात केबे केलहुँ, लेकिन आइ अन्य दलक नेता सब सेहो छथि हमरा सब लग। हमरा सब लग छथि अनेरा सबियू के धनुषा जिला अध्यक्ष पुरुषोत्तम चौधरी जी, तहिना अनेरा सबियू राजर्षि जनक केंद्रीय अध्यक्ष आदर्श मंडल जी छथि, तहिना अखिल क्रांतिकारी के धनुषा जिला अध्यक्ष वृखेश अधिकारी जी छथि, आ तहिना समाजवादी विद्यार्थी यूनियन धनुषाक जिला अध्यक्ष जिला उपाध्यक्ष ऋतिक सिंह जी छथि। हमरा सब लग विभिन्न दलके व्यक्ति ओ सब की सोचै छथिन एहि आन्दोलनक विषयमे। तऽ सबसँ पहिने पुरुषोत्तम चौधरी जी, अहाँ सब जे छै से एखन जे आन्दोलन चलि रहल छै ताहि सम्बन्धमे अहाँ सब की सोचि रहल छी? जी, सबसँ पहिले नमस्कार, धन्यवाद। अखन जे आन्दोलन चलि रहल छै, विशेष कऽ के कहबै तऽ ई एगो जनकपुर धाम उप महानगरपालिकाके बहुत बड़का कमी कमजोरी आ लूप होलके वजहसँ चलि रहल है, आ जेकि एहि आन्दोलनसँ पीड़ित भनेको मात्र यहाँके जे सामान्य विद्यार्थी सब है, जे पीड़ितके नजरसँ देखल जा रहल है, आ एक्चुअलीमे भी पीड़ित है। तऽ एकर हम समग्र अथी क्रेडिट जे कहबै तऽ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके शिक्षा शाखा आ ओहिके शिक्षा प्रमुखके देबै। उहे सब अहाँके एकरा जे छै से बृहत बनाबऽके गेलकै, आन्दोलनके उग्र रूप बनाबऽ चाहलकै। ओ सब चाहिते तऽ समस्या तत्काल समाधान भऽ सकै छलै, अपनेके कहबै? जी जी, ओ सब अगर चाहिते तऽ ई समस्याके समाधान होइ सकी रहलै, अभी भी है। आब कहबै कमी कमजोरी केना है तऽ विभिन्न ठाउँके विभिन्न शहरके पालिका सबके देखियौ, जेनाकि पोखरा महानगर भऽ गेलै, चितवन भऽ गेलै, वीरगञ्ज भऽ गेलै, सबके अपन अपन कार्यनीति है, शिक्षा कार्यनीति है। जनकपुर धाम उप महानगरपालिका ई शिक्षा नीति लाबैमे आ लागू करैमे किया चुकलै? ओकरा कोन कॉलेज रोकने रहै, कोन विद्यार्थी रोकने रहै, कोन विद्यार्थी संगठन रोकने रहै आ कोन व्यक्ति रोकने रहै? कोइ नहि रहै रोकने हमरा लगैए। ताहिके बाद आब छात्रवृत्तिके बात करबै तऽ छात्रवृत्तिमे भी एगो सबसँ बड़का लूप होल कथी देखै छियै हमसब? ई नहि कहै छियै कि छात्रवृत्ति नहि दियौ, हमसब समर्थनमे छी ओहि विद्यार्थी सबके। छात्रवृत्ति देलकै, हम तऽ कहै छियै आरो संख्यामे छात्रवृत्ति मिलऽके चाही। अगर सब विद्यार्थी के छात्रवृत्ति दऽ दो सेहो एगो नीके रहतै अगर सम्भव छै तब। लेकिन राज्य चाहते तऽ किछो सम्भव छै। हाँ, लेकिन ओहि छात्रवृत्तिमे कथी देखै छियै? छात्रवृत्तिके मापदण्ड की है? कुछ तऽ प्रोटोकॉल होइ पड़लै ने, मापदण्ड होइ। हम एहिपर एबे करब। अपनेके नाम की भेलै? जी प्रणाम। हाँ, हमर नाम ऋतिक सिंह भेल, हम समाजवादी विद्यार्थी यूनियन के धनुषा जिला उपाध्यक्ष। जी जी, धनुषा जिला उपाध्यक्ष भेलियै। अहाँ की, अहाँके की लगैए जे ई आन्दोलन जे उग्र रूप लऽ रहल छै, बढ़ि रहल छै, तकर दोषी कतऽ, अहाँ केकरा मानि रहल छी? वास्तवमे कहल जाइ छै तऽ अखन दोषी आ मेन छै नगरके देखऽवला गार्जियन नगरपालिका, आ ओहोमे नगर शिक्षा शाखा जे नगर शिक्षा प्रमुख छथिन से, आ हुनका कतहु ने कतहु समन्वय करैके चाही। समन्वय करि रहल छै, लेकिन किया नहि भऽ रहल छै? आब कतहु ने कतहु चुकि रहल छथि, या तऽ कॉलेज जोरे बात नहि भऽ रहल छै, विद्यार्थी विद्यार्थी सब जोरे बात नहि भऽ रहल छै। कतऽ चुकि रहल छथि? ओकरा ओहि हिसाबसँ किया नहि कऽ पाबि रहल छै? आ किया नहि कऽ पाबि रहल छै विद्यार्थी ओ एते तक ओ तऽ खास कऽ ऋतिक जी तऽ अहाँके इहो कहलखिन हँ जे शिक्षा जे शाखा छै नगरपालिकाके ओ दोषी छै। हमरा सब लग आदर्श मण्डल जी छथि। आदर्श जी, अहाँ जे छै से की कहि रहल छी? ई जे समस्या जे छै, समस्याके दोषी केकरा मानि रहल छी एखनके समय? सम्पूर्ण पहिले नमस्ते, हम आदर्श मण्डल, राजर्षि जनक विश्वविद्यालयके राष्ट्रीय अध्यक्ष अनिल राजीवके। एहिके दोषी नगर प्रमुख, कैलाकि जे नगरमे जे छात्रवृत्तिके वैकेंसी निकाललक, जे विद्यार्थीके माँगके लागि, विद्यार्थीके जे गरीब देनदारके लागि, ओकरा हकके लागि नगरपालिका निकाललक, जे आदमी निकाललक ओकर देन कतऽ त्रुटि भऽ गेल? ओ जे छात्रवृत्ति ओकरा पूर्ति केना होतै? कॉलेजसँ केना समन्वय पर करऽ पड़तै, नहि कि कोनो संगठनके भर पर। छात्रवृत्तिके कतऽ समस्या पहिले अहाँ जानकारी नहि लेली, कॉलेज सबसँ पहिले अहाँ समन्वय करऽ चाही। बिना समन्वयके ककरोसँ अहाँ की, ओहिसँ पहिलितो छलै छात्रवृत्तिके समस्या, मगर आइ तक एहन समस्या नहि आयल छलै। अहाँ सब एकेचोटी कोनो संगठनके भर पर अहाँ सब छात्रवृत्ति अपना मनमर्जी कयली। सबके सलाहके बाद अहाँ सब करितै तऽ ओ बेटर होइतै। हमसब कहाँ कहै छी से नहि छात्रवृत्ति दियौ, जे विद्यार्थीके अधिकार हइ से दिअ पड़तै। जी, जे विद्यार्थीके अधिकार छै तकरा जे छै से दिअ पड़तै। हुनकर खास कऽ आदर्श मण्डल जीके कहब छलै। वृक्षेश अधिकारी जी छै जे अखिल क्रान्तिकारीके धनुषा जिला अध्यक्ष छथि, अहाँ केकरा दोषी मानि रहल छी? सबसँ पहिने तऽ दोषी ककरो मानैके नहि चाही, सबसँ पहिने अपने आपसँ शुरू करैके चाही। हम अपने सबसँ पहिने अपने आपेसँ शुरू करऽ चाहै छी कि हमही दोषी छी, ताहिके बादमे सम्पूर्ण समाज दोषी छै। एहिके लागि कैला तऽ अगर सम्पूर्ण समाज वोट नहि देतै तऽ मेयरमे नहि जीततै। अगर मेयरमे जीत गेलै तब पॉलिटिशियन कैला, तब तऽ कामके जरूरी हइ ने। पॉलिटिशियन तऽ तभी जरूरी रहै जब कॉम्पिटिशन होइ हइ, जखन तऽ जब सीटके लागि जब सभे ओकरा अथी करै तखन तऽ मात्रे कॉम्पिटिशन हो चाही, तखन तऽ मात्रे राजनीति हो चाही, ताहिके बादमे तऽ काम हइ मात्रे जरूरी। अगर सम्पूर्ण जेना जेना आन्दोलन भेल यऽ, आन्दोलन करऽके जरूरिए नहि छलै। समन्वय करऽके लागि कॉलेजके व्यवस्थापनके जे मेन आदमी सब छलै से मेयर, ताहिके बादमे विद्यार्थी सङ्गठनमे जे सब लागल छै से सब कार्यरत जे छै ते सब ओकरा सबके बोलाके एक जगह बैसेतै। ताहिके बादमे अगर कोनो सभे गोराके फेनो अपने आदमीके मात्र बोलाके नहि भेलै, एकटा सङ्गठनके बोलाके नहि भेलै, सम्पूर्ण सङ्गठनके आदमीके कैला तऽ सम्पूर्ण सङ्गठन कथु ने कथु तऽ रहै, ज्ञान रहै। ओहि दुआरे सम्पूर्णके बोलाके, सम्पूर्ण सङ्गठनके बोलाके अगर कोनो ने कोनो बात रखितै तऽ ओहिके निर्णय जरूर निकलितै। एतेक आन्दोलन करैके जरूरते नहि छलै। आन्दोलन कराबि रहल हइ, एहिके मतलब दोषी जे सीटपर बैसल हइ ओहो हइ। जी, सीटपर के बैसल छै, केकरा अहाँ दोष दऽ रहल छी? चूँकि एहिठाम तऽ कएटा पार्ट भऽ गेल छै। एहिठाम अहाँके एक दिस विद्यालय व्यवस्थापनसँ जुड़ल व्यक्ति सब छै, ओहो कतहु ने कतहु सीटपर छै, ओहो अहाँके बन्द कऽ देने छै। कतहु ने कतहु नेपाल विद्यार्थी सङ्घ छै, ओ अहाँके लम्बा समयसँ सङ्घर्ष कऽ रहल छै। एकटा सीटपर छै जे जे जनकपुर महानगरपालिका, आ एकटा तऽ अहाँ कहलखिन अहाँके पुरुषोत्तम जी, पुरुषोत्तम जी नहि, आ कथी कहै छै आदर्श मण्डल जी, जे आदर्श मण्डल जी आ ऋतिक सिंह सेहो कहलखिन हेँ जे ओहिठाम अहाँके शिक्षा समिति दोषी छै। तऽ अहाँ केकरा दोषी मानै छी? दोषी सबसँ पहिने तऽ प्रमुखके मानै छी। नगरपालिका प्रमुख। नगरपालिका। ओ किया एना कऽ रहल हेतै? ओकर की अहाँके ओकर मनोविज्ञान की लागि रहल, ओ किया ई समस्याके चक्र मने लम्बा तानि रहल छै? आब ओ कैला तानि रहल छै से तऽ आब सम्पूर्ण ओते तक हमरो जानकारी नहि छै, मगर ओ अगर चाहो तऽ सभे गोराके बैसा कऽ ई विद्यालय बन्द करऽके जरूरी नहि छलै, सभे गोराके समन्वय कऽ कऽ ई सब। आइ आइ विद्यार्थी दल सब के जनकपुर महानगरपालिकाके मेयर लग डेलीगेशन सेहो गेल छलै। अहाँ सब पुरुषोत्तम जी, अहाँ सब डेलीगेशन गेल छली, अहाँ सब मेयरके मनोविज्ञान की देखल, ओ की चाहै छै? मेयर जीके मनोविज्ञान कहबै तऽ ओहिमे हम कथी कहू। शुरूमे तऽ हमसब गेलियै डेलीगेशन लऽ के, डेलीगेशनमे हमरा सबके खास कऽ के इहे रहल यऽ कि लगातार 2 नहि 3 बाजी पालिका संवाद कऽ लेलकै ई समस्याके लऽ के। 3 बाजी ओसब संवाद केलकै, लेकिन फिर भी ई समस्याके समाधान नहि होलै। तऽ काल्हि रहै एगो संवाद भेल लास्ट, तऽ हमसब ओहिके मद्देनजर कऽ के काल्हि हमसब ओहिके लागि रुकल रहियै। तऽ आइ हम उहे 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 संवादके माध्यमसँ कोनो रिजल्ट नहि एलै, तऽ ओसब मद्देनजर करिके हमसब आइ डेलीगेशनमे ई चीज रहलै लिखने कि आबैवला आइतवार यानि कि 24 घण्टाके हमसब अल्टीमेटम टाइम देलियै हुनका। आओर ओहि अल्टीमेटममे हमसब ई लिखले छलियै कि आइतवारसँ पहिले अगर इसकुल कैम्पस सञ्चालन नहि हेतै तऽ हमसब पालिका भी नहि चलाबऽ देबै, कैलाकि एगो असफल नगरपालिका आओर नगरपालिका प्रमुख कथीके जब एगो ई समस्या समाधान नहि करऽ सकै तऽ ओकरा सबके कोनो अधिकार नहि छै कि पालिकाके अभी चलतै कहिके। बरु जी, बरु जे छै से ओ सब की कहलकै मेयर, की की कहलक अहाँके बातके? आ मेयर जीके तऽ हम ओहनो देखलियै कि हमरा सबके एक लेखासँ इंसल्टेके हिसाबसँ रहलै, इग्नोरे करऽके हिसाबसँ रहलै। तऽ हमसब तऽ ओहनो ई मेयर साहबके ई चीज मात्रे कहबै कि कोनो एगो सङ्घ सङ्गठनके या कोनो एगो व्यक्तिके या कोनो निकायके आड़मे आबिके आ कोनो निर्णय जे लै छथिन ओ जे ओ सरासर गलत हइ, ओहन निर्णय सब नहि लियौ। कैलाकि किछु दिन हमहूँ सब कनि मनि अध्ययन केलियै, ओहि अध्ययनमे ई चीज देखलियै कि कोनो एगो शीर्षकपर दूगो अहाँ अथी कथीके निर्णय नहि थोपि सकै छियै, आ कोनो भी एगो निकायके सेम टाइम पीरियडमे दूगो निर्णय अहाँ कऽ के नहि दिअ सकै छियै। जे पालिका दू दूगो लेटर काटिके देने, एगो कोन मितिमे देने, एगो कोन मितिमे देने, एगो कथीके 2074के नियमावलीसँ लागू कऽ के देने हइ, आ दोसर कथीके भक्खर जे किछु दिन पहिले आयल छलियै 2077 सालके कोनो नियमावली जे ओ यानि कि सिस्टममे कोनो मैचे नहि करै हइ, ओ चीज आब फेर थोपि रहल हइ। तऽ कहीँ कतहु हमसभ देखै छियै पालिकाके तऽ मुख्य गलती हेबे करै, आ किछु कथी कहै कॉलेज आ इसकुल सबके भी किछु कमी कमजोरी छै। तऽ हमसभ हम तऽ एहि अथीसँ ई मीडियासँ ई चीज अनुरोध करऽ चाहै छी कि एगो नीक कार्यनीति बनायल जाय पालिकाके, आ हमसभ अनुरोध करै छी, आ ओ कार्यनीति सम्पूर्ण कॉलेज इसकुल भी लागू कयल जाय, आ अनुरोध इहे छै कि ओहिके कथी कहै लागू कयल जाय। हँ, आ चूँकि पुरुषोत्तम जी कहलखिन जे मेयर जे छै से जाहि रूपसँ गम्भीरता देखाबक चाही से गम्भीरता नहि देखेलकै, ओ अहाँके हमरा सबके इग्नोर केलकै, तेहन बात। एकर बाद आदर्श अहाँ चाहे अहाँ सेहो गेल छलियै जनकपुर उप महानगरपालिकामे, अहाँ की देखलियै, मेयर की चाहै छै, मेयरके बात की देखलियै अहाँ? मेयर साहब कोनो ओहन रिस्पॉन्स लिअ पड़लै ने। आब जेना ई जे झगड़ा है तऽ सब झगड़िए बैसके तऽ फैसला नहि होतै ओहि पक्षमे, तऽ आब तीनू झगड़िया विद्यार्थियो झगड़िए भेलै, नगर प्रमुख सेहो झगड़िए भेलै, ओहिके शाखा सेहो झगड़िए भेलै, ताहिके बाद एन पेप्सन किसान सब जते से तो झगड़िए है। ओहि झगड़िए झगड़िएके बीचमे जे कोनो निष्कर्ष नहि आबऽके मेन कारण ओहि है, ओहि विभिन्न सी डी ओ साहेबके बोलायल जाय, ओहि केनाके विद्यार्थीके भविष्य। ओहि दिन तऽ आयल रहै सी डी ओ, काल्हिके यदि बैसारके बात कयल जाय तऽ ओसभ सी डी ओ सब आयल रहथिन। आ मने अहाँके एतऽ ई भऽ सकै छै जे अन्य विद्यार्थी संगठनके सेहो ओहिठाम अहाँके कयल जाय से नहि, विद्यार्थी संगठन नहियो रहतै तऽ सी डी ओ साहब जेना कोनो दिनके वार्तामे सी डी ओ साहब है, कोनो दिनके नहि, हमरा सब दिनके रहऽ चाही। कैलाकि जब ये नगर स्तरके जे ये छात्रवृत्तिके समस्या 11-12के मात्र है, मगर दुःख कतऽके विद्यार्थी पा रहल, जते धियापुता सब सब दुःख पा रहल है। जइए समस्या रह, कैंसर जेना होतै तऽ कैंसर जइए रहतै तऽ तही उपचार होतै कि पूरा होल बॉडी उपचार कयलासँ तऽ नहि होतै। तऽ हमरा विचारसँ जइए फँसि रहल है पेच तब तैये निकाल जाय। तैये निष्कर्ष तऽ निकाल चीज आ तऽ ओ पेच निष्कर्ष निकालऽके लेल तऽ अहाँ सब गेल छलियै डेलीगेशन, तऽ मेयर जे छै से की कहै छै, ओ की समस्या ओ समाधानके ओकरा लग की बात छै? मेयर साहब कहे हम वार्ता बैसायब की होतै से अहाँके निष्कर्ष करू, कहती नहि से केनाके होतै। आ कैलाकि जरूरी नहि से मेयर भेलासँ सब ज्ञान मेयरे साहब लग होतै, हमहूँ नेता छी ताहिके मतलब विद्यार्थी संगठनके तऽ हमरे लग सब विद्यार्थीवला ज्ञान नहि होतै। ओहिके लागि अहूँ सबके की राय है, केनाके समस्याके समाधान, ओ नहि पूछिके सीधे एस्तो एस्तो हमरा सबके इन्सल्ट करऽके लायक जे कोनो संगठनके हाबी करै छियै ई जरूरी नहि होइ। जेहने अहाँके विद्यार्थी संगठन अहाँ ओहि पार्टीसँ बिलोंग करै छी, मगर ओ पार्टी जहियासँ प्रतिनिधि भऽ जाय तहियासँ पार्टी सिलेक्टसँ माथी उठिके अहाँके नगर पिताके रूपमे मानल जाइ, मगर अहाँके जनकपुर भीतरके विद्यालयके अहाँ व्यवस्थापन नहि करि सकै छी तऽ अहाँ केना होतै? जी, आ विद्यालयके ओ घुमा फिरा कऽ जे देख रहल छी से नगर प्रमुख जे छै से ई विवादके मने जे सलटियाबक चाही से नहि सलटिया रहल छै अहाँके कहब छै? जी नहि सलटिया रहल है, कैलाकि सलटियाबऽ चाही तऽ भऽ जेतै ने। एहिसँ पहिले तो जे छात्रवृत्तिके जे निर्णय केलकै से एकलौटी रूपमे केलकै, तहियो हिसान जे संगठन सब एन पेप्सन सबके ओकरा बजाके बाद कहती ने से ये समस्या है, तऽ जरूरी से अवश्य हिसान जे संगठन से मानतै जे त्रुटि से सचेतै, मगर अहाँ एकलौटी रूपमे कऽ लेबै आ बादमे आके कहबै शैक्षिक संस्थाके जे संगठन सब सब नहि मानि रहलै, ई तऽ एकदम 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 गलत। एकदम आदर्शके जे विचार छलै से एकदम एकदम सटीक छै, जे जाहि रूपसँ अहाँ नेपाल विद्यार्थी सङ्गे जे समझौता केलियै आ सीधे ओकरा लागू करबाबऽके लिए ओहिमे अहाँ जे छै विभिन्न व्यक्ति सबसँ खास कऽ विद्यार्थीके आओर संगठन सबके सेहो ओहिमे, कारण हिनको सब लए किछु समस्या सब हेतै चूँकि इहो विद्यार्थी सबके बीचमे रहै छै। दोसर बात जे छै से हिसान पेप्सन एन पेप्सन सब गोटेके एक सङ्गे राखि कऽ सेहो एखन विकास कयल जा सकै छलै, कतहु ने कतहु ओतऽ मेयर द्वारा त्रुटि भेल छै। एखन जे खास कऽ ऋतिक अहाँ सब जे गेल छलियै आ एकटा बात ओ भेलै, दोसर अहाँ सबके की लागि रहल छात्रवृत्ति विद्यार्थी सबके समस्या नहि छै? जी समस्या तऽ बिल्कुले छै, एहि दुआरे कि आब छात्रवृत्ति मेन कहल जाइ छै स्कॉलरशिप अहाँके जे मतलब आब पढ़यमे टैलेंट छै, चाहे ओकरा कोनो समस्या छै पैसाके, चाहे विभिन्न आओर बात सब छै, ओकरा सबके लेल छै। तऽ सबसँ पहिले कतहु ने कतहु देखै छियै जे विद्यार्थी सबके आब मनपरी ढङ्गसँ सेहो छै अथीके लेल छात्रवृत्तिके लेल। आ रहि गेलै छात्रवृत्तिवला विद्यार्थी सब अहाँके वास्तवमे पीड़ित तऽ छै, पीड़ित छै, तऽ ई पीड़ितके समाधान की छै, अहाँके की लगैए? समाधान तऽ आब सब कोइके बैठ कऽ समन्वय कऽ कऽ, कैलाकि अब एके बेर आब कॉलेजो जे कॉलेजो सबके जे कहतै फिर्ता करू, चाहे कोनो अहाँ नीति नियम लाबि देलियै आ तुरते ओकरा एके गो विद्यार्थी संगठनके आड़मे अहाँ आबि कऽ ओकरा कोनो पत्र काटि देलियै, नीति नियम लगा देलियै आ ओकरा कहबै पालना करले, आ ओहिके वजहसँ अभी सब दुख भोगि रहल छै। नर्सरी क्लास से लऽ के +2 तक के बच्चा भोगि रहल छै। चूँकि समस्या तऽ 11 12 के मात्रे छै, लेकिन ओकर दुख अखन एक हफ्ता से, जैसे हमरो घरमे छोट भाई है, ओहो सब देखै छियै एक हफ्ता से एकदम अस्त व्यस्त बनल छै। तऽ समस्या के नेवी नेवी संघ के केंद्रीय सदस्य जी से हमसब बातचीत करऽ के लेल बजेने छलियै आशुतोष झा जी के। आशुतोष झा जी कहलखिन हमरा सबके एखन तऽ बुझाइए 11 12 के समस्या, लेकिन शिक्षा सब के सुधार के लेल हमसब लम्बा संघर्ष करबै, ई आंदोलन बेर बेर होइत रहतै। पुरुषोत्तम जी, एके बेर निकास किया नहि भऽ जेतै? जी एना छै सर, खासमे कहबै तऽ हुनका सबके जे अभियान रहै, हमसब उनका अभियानके भी सम्मान करै छियै, नहि करै छियै से बात नहि है। बात रहि गेलै छात्रवृत्तिके, तऽ छात्रवृत्तिमे हम एगो ई चीज जोड़ऽ चाहब कि जेनाकि छात्रवृत्ति दिअ लागि रोकने कोइ नहि, आ ओ छात्रवृत्तिके सब समर्थनेमे हमसब तऽ कहै छी, शुरुएमे कहलियै कि लगभग जतेक हो सके 100 नहि 500 के दियौ, 1000 के दियौ, सबके दियौ छात्रवृत्ति अगर सम्भव है तब। लेकिन एहिमे कथी देखै छियै, ओकर भतीजा है, ओकर भाई है, ओकर नाती है, सीधा स्टाफ मारि के दऽ देलक। अच्छा, मने ओकरा एग्जाम तिग्जाम नहि भेल छै, सीधे नगरपालिका से सीधे स्टाफ मारि गेल। जी, जे हमरे नजरमे कईगो विद्यार्थी एहनो सब छै जे नहि ही कैपेबल, कि एक्चुअलीमे छात्रवृत्ति मिलऽके चाही, 100% मिलऽके चाही, लेकिन ओ कैपेबलके मिलऽके चाही, कि जे एक्चुअलीमे जे डिजर्विंग है ओकरा मिलऽके चाही, कि ओकर एगो प्रोटोकॉल होइके चाही कि ओ रेगुलर कॉलेज जाय पड़लै, बढ़िआँ मार्क उठाबऽ पड़लै, जे एक्चुअलीमे ओकरा जरूरत है ओकरा मिलऽके चाही कि। लेकिन ये ओ चीज सब नहि होके कोनो सिस्टमे नहि है कि स्कॉलरशिपके कोनो सिस्टम नहि देखै छियै। मने अहाँके अथी जे सिस्टममे फैल छै, मतलब सिस्टमके जे रूपसँ शुरुआत करै छै नगरपालिका केकरो सिफारिश कऽ देने छै तेना नहि होबक चाही, ओकरा एग्जाम होबक चाही आ ताहि हिसाबसँ होबक चाही। ई मान्यवला बात नहि छै। नहि छै, श्योर नहि छै, कैलाकि एहिमे आब मानि कऽ चलू अहाँ छात्रवृत्तिके बात करै छी, छात्रवृत्ति दऽ के पढ़ाबै छी कोनो कॉलेजमे कोनो इसकुलमे, लेकिन अहाँ ओहि इसकुल जरे समय बन कयने छी कि नहि, ओ एग्जाम अहाँके अहाँके तऽ अहाँ अनुगमन करू ने, दऽ दियौ ने इसकुलके अपन तरीकासँ लेती ने एग्जाम, कैंपस अपन तरीकासँ लेती ने, कैलाकि ओ बुझिए कि हम फ्रीमे पढ़ा रहल छी। I mean scholarship तऽ के अर्थ तऽ उहे होइ ने कि छात्रवृत्ति, तऽ ओ बुझी कि हम छात्रवृत्तिमे पढ़ा रहल छी, ओ चाहती ने कि हमर संस्थाके नाम ऊपर जाय, कोइ भी संस्था रहै, चाहे ओ कोनो संस्था रहै, ओ चाहती कि हमर संस्थाके नाम ऊपर जाय, तऽ ओ डिजर्विंग विद्यार्थीके लेती ने, ओहिमे से एग्जाम फेयर करती ने। जी, पुरुषोत्तम जीके बात बड़ा इंटरेस्टिंग एलै। एहिठाम अहाँ जे छै से खास कऽ वृखेश जी, अहाँ कते ई बातके मानै छी? कोन बातके? जे वृखेश जी कहलखिन हेँ जे अहाँके नगरपालिका जकरा मोन भेलै तकरा सिफारिश कऽ के पठा देलकै, जकरा आवश्यक छै तकरा पठाबऽ पड़लै, चाहे तेज विद्यार्थी छै ओकरा कोनो एग्जाम कोनो प्रक्रियागत रूपसँ मात्रे पठाबऽ पड़लै, जकरा मोन भेलै कोनो सोर्सके आधार पर पठा देलकै आ ओकरा कहतै कि जे अहाँ फ्री कऽ दियौ, से सिस्टम नहि होबाक चाही। पुरुषोत्तम जीके कहब छै, अहाँ एहि बातके सहमत छी? आदमी जतऽ रहै है ओ आदेश दै है तऽ करही पड़े। अच्छा, हमरा अनुसारसँ ई नगरपालिका जकरा मोन भेलै तकरा पठा दी तऽ ओ आदेशके मानऽ पड़तै? ओ मतलब मेन बात कतऽ कोन संगठनमे है, संगठन अगर आदेश करलकै चाहे ओहि संगठनके आदमी आदेश करलकै तऽ ओकरा मानऽ पड़तै, अगर नहि मानलकै तऽ ओकरो लागि गारो भऽ जेतै। ओहो बुझे, सभे संगठन बुझे, सभे संगठन नहि बुझे से वाला बात नहि है, हरेक आदमी बुझे। जी, आ एहिठाम अहाँके चूँकि अनुभवके हिसाबसँ सेहो आदर्श जी, अहाँ की कहि रहल छी? हँ, हमरा विचारसँ अपने एगो बात रखने छलियै, नेवी संघके कोन दू नेता कहने छलियै अपने, आशुतोष जी, आशुतोष जी से कहने छलियै छात्रवृत्तिके ला हमसब आँधी बिहार, ओ अपने सरकारमे छी, अहाँ शिक्षा मंत्रालय से जाउ, नीतिगत एके बेर अहाँ ओ निर्णय करा दियौ। आ छात्रवृत्ति तऽ अहाँ सजिलो दिया सकै छी, अहाँके सत्ता हब, अहाँके 2/3 सरकारके सरकारमे छी, आ तब अहाँके लागि आन्दोलन करऽ पड़तै। पटक पटक जनताके ठगके लागि राजनीतिक स्टंट नहि करू अहाँ सब। अहाँके हम कहै छी छात्रवृत्तिए दियाबक अहाँके विद्यार्थीके हक हितके लागि अहाँ शान्तिपूर्व तरीकासँ करि सकै छी। एहिठाममे जनकपुर धाम उपमहानगर अपनेके मेयर साहब, अहाँ चाहबै तऽ ओनाहिते नेपाली कांग्रेसेके छै, नेपाली कांग्रेसेके छै, अवश्य भऽ सकै। सरकारमे अहाँके मंत्रालय, अहाँ तऽ इजिली चाहबै तऽ जतऽ चाहबै ततऽ भऽ सकै, मगर आन्दोलने करऽ पड़तै। विद्यार्थीके अहाँ सड़कमे लाके अहाँ प्रदर्शन देखबै छियै, मने ई विद्यार्थी के ठगऽ के काम अहाँ मात्रे करि रहल छी। मने ई विद्यार्थी के मुद्दा अहाँ करितियै तऽ जरूरी नहि सीधे शिक्षा मंत्रालय से अहाँ करितियै, पत्र लैते आराम से विद्यार्थी जे जकर हक है से पैतै, बस भऽ गेलै। आदर्श अहाँके कहबै जे ई राजनीतिक स्टंट छै? राजनीतिक स्टंट, क्लियर स्टंट देखल। जे आदमी सरकार में रहते, हम रवि नगर प्रमुख आ हम कभी हम छात्रवृत्ति के लागे आंदोलन करबै, जिंदाबाद मुर्दाबाद करबै तऽ होतै? मने कहलखिन हेँ जे केन्द्रमे सेहो अहाँके नेपाली कांग्रेस छै, आ प्रदेशमे सेहो नेपाली कांग्रेस छै, नगर स्थानीय तहके तऽ मेयरे छै अहाँके नेपाली कांग्रेस, आ ओहिठाम अहाँके नेपाली विद्यार्थी संघ कहै छी सड़क पर छै, तऽ ई पूरा स्टंटबाजी छै से कहै छथिन। अहाँ एहि बातके कते मानै छी पुरुषोत्तम? नहि नहि, एहि चीजमे तऽ कोनो अति दुमतके बाते नहि है। आब एक्चुअलीमे हम कनिका आरो जोड़ि देबै एहिमे, ई अभियानके बात केलियै, ई अभियान भखर कनिका हमरा बुझाइ नेपाली कांग्रेसके जे पार्टी कार्यालय है ने ओकर बगलेमे राराबा कैंपस, ई अभियान ओ किया नहि लागू भेलै? अच्छा। ओ होइके चाही ने ई अभियान लागू। ओ अभियान ओ कहिया लागू होतै हमसब एहि माध्यमसँ पूछि रहल छी, इहे मीडियाके माध्यमसँ पूछै छी कि ओ अभियान राराबामे कहिया लागू हेतै। ताहिके बाद ओ अभियान केन्द्रमे भी शायद हुनका सबके चलै है, तऽ ओ अभियान आरजू राणा देवाके स्कूलमे लगली कि नहि लगली, ई प्रश्न तऽ बहुते गोरा पूछने होतै। ई प्रश्नके जवाब अखन तक हमहूँ सब नहि पैलियै। एहि मीडियाके माध्यमसँ हम ओहो जवाब माँगऽ चाहै छी। जी, जे अहाँके राराबामे कहिया लागू हेतै। आ दोसर बात जे छै से आरजू राणाके जे देवपाके हुनकर स्कूलमे कहिया लागू हेतै, ताहिके बाद अहाँ दोसर ठाम करियौ। ऋतिक, अहाँ की कहै छी? जी जी, एकदम सान्दर्भिक बात छै, ई बात एकदम एक्चुअल छै। हालाँकि अगर चलि रहल छै कोनो अभियान तऽ ओ सगतर लागू होबऽ पड़लै, अहाँ सगतर देखबियौ। आ रहि गेलै शिक्षा नीतिके जे बात करै छी तऽ जेकर सगतर पहुँच रहतै, पावर रहतै, ओकरा आन्दोलन करैके कोनो जरूरी नहि छै। अहाँ ऊपरसँ लऽ कऽ नीचा तक छियै, केन्द्रमे छियै, प्रदेशमे छियै, स्थानीय तह प्रमुख छियै, आ तैयो अहाँ कहि रहल छियै जे हमरा आन्दोलन करऽ पड़तै ई नीति लबै ला, ओ नीति लबै ला, कोनो काम करै ला, तऽ ई कतहु ने कतहु हमरा उचित नहि लागि रहल है। तऽ ई अहूँ मानै छियै आदर्श जेना कहलकै राजनीतिक स्टंट? जी, लगभग लगभग तऽ ओहिना छै, राजनीतिक स्टंट जकाँ। आ अहूँ चाहै छियै जे खास कऽ सरकारी जे सामुदायिक इसकुल सब छै, आ ओहूमे किछु इसकुल सब तऽ सेहो चला रहल छै 11-12 क्लास, आ ओहूठाम तऽ अहाँके प्राइवेटो हिसाबसँ किछु तऽ 1 क्लाससँ 10 क्लास तक सेहो अहाँके अंग्रेजी नामपर अहाँके पैसा उठा रहल छै। दोसर बात, राराबा कैंपसके सेहो प्रसङ्ग उठा देलियै, तऽ चूँकि पुरुषोत्तम जी उठेलखिन, आदर्श जी के सेहो करीब भाव छलैए, तऽ अहाँ एहिमे की कहै छी ऋतिक? हाँ, उ अभियान जैसे रारोबमे हुअ पड़लै। रारोबमे अपनहीके नेवी संघ से जैसे प्रतिनिधि छै ओतऽ राराबके, तऽ कतहु ने कतहु ओतहु अपने ओ अभियान चलबियौ, देखियौ केना छै। आ रहि गेलै आरो बात बाकी एनी बाहरके बात सब छै, तऽ ओ कतहु ने कतहु अगर अहाँ चालू केने छियै तऽ गनि गनि कऽ मात्रे नहि करऽ पड़लै आ सख्ती करऽ पड़लै। जी, सभतरि करऽ पड़लै, सभठाम अहाँके राखऽ पड़लै। आदर्श, आब एकर की निकास छै, अहाँके की लगैए एकर निकास? अन्तमे निकास की देख रहल छी अहाँ? देखियौ, निकास समन्वय करू। देखियौ, 17,000 जेकर जिम्मा लेलकै प्रचण्ड, ओहो बढ़ते से टुंगो लगलै, इहो टुंगो लागि सकै, मगर बढ़ता सफल रूपसँ होइ पड़लै। ककरो महान नहि मानिके कोनो व्यक्ति सिंगल व्यक्ति पुजारी भेलासँ ओहिके महंतो बिगड़ि जाइ हइ, बेसी महंत भेलासँ कुट्टी बिगड़ि जाइ, तऽ ओहि अनुसारके नहि होइ। हमरा विचारसँ सम्पूर्ण ये बहुत माता जानकीके नगरी है, ये काबिल आ विद्वानके कमी नहि, ये ओहि काबिल सबके लायल जाय, कैलाकि समन्वय पूरा नगर जनकपुर की समस्या है। अच्छा, एकटा विद्यालय संस्थापक कहलखिन जे एहिबेर अहाँके बहुत विद्यार्थी काठमाण्डू नहि गेली, ताहिके कारणसँ सेहो अहाँके काठमाण्डूके किछु लोक चाहै छै जे मधेशके जिला सबमे अस्त व्यस्त होइ आ विद्यार्थी सब काठमाण्डू जाय, एहन आरोप लगेलकै। ई आरोप ओना नहि विषय कहलकै जे निराधार छै, हमसब विद्यार्थीके पक्षमे छियै। अहाँके की लागै रहै जे विद्यालय व्यवस्था खास कऽ विद्यालयके संस्थापक सब जे आरोप लगेलकै ताहिमे दम छै कि ओ जे कहलकै कि जे नहि ओ गलत बात छै, हम विद्यार्थीके पक्षमे छी, ताहिमे अहाँके लगैए? एना है, कोइ कहला से होतै? अब समस्या अहाँके गोरमे रहतै आ कहतै हमरा काठमाण्डू से कोनो आदमी हमरा गोरमे समस्या कऽ देलक, अहाँ जाहि अनुसारके चलबै ताहि अनुसारके समस्या देखऽ पड़तै ने। आब अहाँ चलबै टेढ़ भऽ के तऽ कहतै हमर गोरे टेढ़ी से बात नहि है। पुरुषोत्तम, अहाँ की कहऽ चाहै छी? जी, हम तऽ इहे कहब कि आब एकर हम तऽ एकेगो चीज निकास देखै छी कि एगो संवाद होइ, आ ओहि संवादमे एक विभिन्न सङ्घ संगठन, पालिका, पालिका प्रमुख, ताहिके बाद कथी कहै जे हिसान पेप्सन एन पेप्सन सबके बैठाके टेबल टॉक होइ, आ इहे नहि आरो दोसरो शिक्षा सम्बन्धी जे कमी कमजोरी सब छै ओहि सबके समग्रमे मद्देनजर राखिके विद्यार्थीके हितमे एकर निकास कयल जाय। जी, यदि पेप्सन एन पेप्सन हिसान नगरपालिका नेवी संघ ई मिलके निकास कऽ दे तऽ अहाँ सब मानि जेबै? नहि, एना है। आब फेर मे बी हम हमरा सबके कहब इहे है कि अगर एकर निकास होइके लागि अगर पेप्सन एन पेप्सन आ नेवी संघ या पालिकाके भी कनि फ्लेक्सिबल होइ पड़ै है तऽ विद्यार्थीके हितमे कनि फ्लेक्सिबल भऽ के आ भी कयल जाय। तऽ अहाँ सबके ओहिठाम कोनो भूमिका भऽ सकैए? नहि, तऽ हमसब ओहि हमसब तऽ ओहि हमहूँ सब चाहै छी कि ओहि रहै, हमहूँ सब बुझी एक्चुअलीमे ओकर निकास कथी करि रहल है, हमहूँ सब बुझऽ चाहै छी, हमहूँ सब ओहिमे अपन तर्क देबै। जी, मने कहऽके मतलब जखन वार्ता होइ छै तऽ अहूँ सबके ओहिठाम अहाँके बजाबऽ पड़लै। तऽ स्वतः कैला कि आब कोनो एगो व्यक्ति, एगो संगठन आ एगो निकायके अहाँ नहि अथी करि सकै छी। जब पहिले भी कहि देलक आदर्श जी कि 3 गो झगड़िया है तऽ ओ तीनू झगड़िया मात्र जे फैसला करतै ओ फैसला स्वाभाविक नहि हेतै। हमहूँ सब विद्यार्थीएके हितमे तऽ बोलै छी, विद्यार्थीएके हितमे करै छी। एक्चुअलीमे जे कुछ विद्यार्थीके जे अहाँ दौगबै छियै, कुदैने छियै आ विद्यार्थी भाइ बहिन सब आन्दोलन करी, हम तऽ देखै छी ओ आन्दोलनके विद्यार्थी सबके रोज पाबऽके जरूरते नहि रहलै। ई चीज तऽ हमरा अहाँके टेबल टॉक कयलासँ भी समाधान होइवला रहलै। ओ विद्यार्थीके सड़क पर आबऽके कोइ जरूरत नहि रहलै जे एक हफ्तासँ कथीके सड़क पर उतरल है, नगरपालिकाके अन्दर आन्दोलन करि रहल छै, ओकरा सबके तऽ इस हमरा मुँहसँ भी समझाके कहि सकि रहलै कि समस्याके समाधान हमसब करि रहल छी। सब दल बैसिके, सब सम्बन्धित निकाय के बुद्धिजीवी सबके लऽ के हम ई समस्याके समाधान करि सकि रहलियै। जी ऋतिक, अहाँ की छै जे ओ सब 4टा पक्ष मात्रे बैसलासँ नहि हेतै, अहूँ सबके सेहो बैसाबऽ पड़लै, से अहाँके सेहो कहब छै कि केना छै? जी ओ तऽ बिल्कुले छै है, कैलाकि हुनका सबके अगर रहितै, आब होइ छै ने गाँव घरमे कहै छै जे झगड़िया झगड़िया, तऽ ओ सब झगड़िया झगड़िया मिलके तऽ अखन तक नहि फरिछाबऽ सकलखिन। चूँकि ओ सब आइ लगाकऽ हमरा लगैए तेसर बैठक से हुनका सबके भऽ गेलै शायद, तऽ ताहि दुआरे अब हम आब हमहूँ सब विभिन्न विद्यार्थी संघ संगठन सब छियै, हमरो सबके खोजऽ पड़लै, हमरो सबके किछु जानकारी हुअ पड़लै, बुझऽ पड़लै, हमरा से लागि रहल है। से लागि रहल है। आदर्श, हमरा तऽ ओ नहि लागि रहल। हम तऽ कहै छी समस्या समाधान होइ, हमरा बोलाए नहि बोलाए, मगर अहिएके विद्यार्थीके समस्या समाधान होइ पर। अहाँ सब तऽ 3 चोटी बैसलाके बाद अहीं अहीं एकटा बात उठेने छलियै ने जे ओहे पार्टीके नेपाली कांग्रेस छै मेयर, ओही पार्टीके सेहो अहाँके प्रदेशमे मंत्री छै, केन्द्रमे बड़का बड़का मंत्री सब छै, तऽ तेहन समयमे जे छै से ओ तऽ अहाँके एके बेर नीति बना देबै, तऽ जखन बैसार करतै तऽ अहाँ सबके सेहो बजाओल जाय कि नहियो बजेलासँ भऽ जेतै? हमरा सबके नहियो बजेलासँ होतै, मगर समस्या समाधान होइ पर। नहि समस्या समाधान होतै तऽ हमसब 24 घंटा अल्टीमेटम देने छी। हमसब आन्दोलन में सड़क के बाघ जकाँ माते रहे नहीं छी से जरूरी न है, मगर हमसब जे कहि दै छी ने ओहि अनुसार के कार्य होइ। हमसब 24 घंटा के अल्टीमेटम देने छियै, नहि होतै तऽ जनकपुर धाम उप महानगरपालिका बंद होतै, मेयर साहब के घरे जाय पड़तै फिरता, चाहे नगर प्रहरी लाबे चाहे कमांडो लाबे, मगर हमसब विद्यार्थी संगठन नहि डरेबै। अहाँके निर्णय मगर हमरा पक्षमे चाही। विद्यार्थीके भविष्य खेलबाड़ नहि करि सकै, जेना अहाँके अधिकार हबे तेहने विद्यार्थियोके अधिकार है। अहाँके जेना नगरमे भीतर बैसऽके अधिकार है तेहने विद्यार्थीके सड़कमे नहि विद्यालयके भीतर बैसऽके अधिकार दियाबऽके लागि हम हार्दिक अनुरोध करब मॉडल खबर मार्फत। वृखेश, अहाँ की चाहै छियै जे केनाके एकर निकास होइ? सब संगठनके पहिने बात सुनल जाय, ताहिके बादमे ओना तऽ निर्णय करतै मेयरे सब, जे सब पदमे उहे निर्णय करतै, मोर सब गोरा ओ केना निर्णय करतै? ओ निर्णय कऽ लेतै तहन तऽ ओ तऽ अपन विज्ञप्ति जारी कऽ देलकै, ओ तऽ अहाँके तऽ तहिए अहाँके निर्णय भऽ जेतै। सब संगठनके मिला कऽ निर्णय होबऽके चाही। हमर एकलौती मने ई सब संगठनके सेहो ओहिठाम अहाँके प्रतिनिधि रहऽ पड़लै, प्रतिनिधि रहऽ पड़लै, आ सब संगठनके मतलब एकटा हुअ पड़लै राइट से सिग्नेचर हुअ पड़लै। कोनो चीज आब कोन आइसँ कोनो चीज हमरा जेना लगैए संविधान अगर होइ तऽ सभे संगठनके बोलाबऽ पड़लै, नहि तऽ ओकरासँ अगर नहि आबऽ सकलै तऽ ओकरा कहऽ पड़लै, कोनो चीज कहऽ पड़लै कि नहि हम नहि आबऽ सकब, ल ठीक है अहाँ सब बढ़ाउ, चाहे कोनो संगठने कहि देतै लू अहाँ सब बढ़ाउ काम, नहि तऽ हम अगर आबऽ सकै छी तऽ ओहि लगन आबऽ पड़लै आ सब संगठनके अपन बात राखऽके अपन अपन विचार विचार रखतै, आ ताहिके बादमे ओहि लगन बौद्धिक जीवी सब सभे ओकरा मिल कऽ आ ताहिके बादमे ओहि लगन निर्णय सुनाबऽ पड़लै, सभेके अथियो हुअ पड़लै ताहिमे। सब संगठनके मात्र नेपाल विद्यार्थी संघके बात रखलासँ नहि हेतै, एहिठाम अहाँके सब संगठनके ओहि वार्तामे राखऽ पड़तै। चूँकि विद्यार्थीके समस्या छै, नेपाल विद्यार्थी संघके समस्या नहि छै, हिनकर सबके कहब छै जे ई चारू दल मात्र नहि, जतेक विद्यार्थी संगठन सब छै तकरा सबके सेहो वार्तामे राखू। जँ अहाँके नेपाल विद्यार्थीए संघके राखि कऽ हेतै तऽ ओ तऽ मेयर छै, मेयर सीधे अहाँ निर्णय कऽ दियौ, से हिनकर सबके कहब छै। आ खास कऽ विद्यार्थीके समस्या समाधान करियौ। दोसर बात जे नीतिगत जे बात छै से एकटा निर्णय करू जे की की करऽ पड़लै, की की जे छै से विद्यार्थी सुधार करऽके लेल जकरा मन लगलै तकरा अहाँ सिफारिश कऽ कऽ नहि पठा सकै छियै, केकरा पठायल जायके की जरूरी छै केकरा, ताहिपर जे छै से हिनकर सबके केन्द्रित छै। आ एहिके लऽ कऽ ईसब नगरपालिका प्रमुख जनकपुर उपमहानगरपालिकाके प्रमुखसँ भेँटो केलखिन हेँ। आ हिनकर सबके माँग छै जे 24 घण्टा भीतर हमर सबके माँग पूरा नहि भेल तऽ हमसब सेहो आन्दोलनमे चलि जायब, आ ताहिके बाद जे छै तकर नतीजा तकर परिणाम जनकपुर धामके मेयरके कहऽ पड़तै। अन्तमे किछु कहबै? नहि, ठीक। ठीक छै। अंतमे हम इहे कहऽ चाहबी कि विद्यार्थीके हक हितके लागि हमसब सदैव लड़ि रहल छियै आ फेर लड़ऽके लागि हमसब तैयार छियै। हमरा सबके एकेटा अनुरोध है विद्यार्थी साथी सबसँ, अहाँके मांग जायज है, अहाँके मांग पूरा करऽके लागि हमसब संयुक्त विद्यार्थी संगठन 24 घंटा जतऽ अहाँ सब बोलायब ओतऽ हमसब तैयार छी। धन्यवाद। जी, हम तऽ इहे मीडिया मार्फत इहे कहऽ चाहबै कि सम्पूर्ण सम्बन्धित निकाय आ व्यक्ति सबके अनुरोध करै छी कि विद्यार्थीके हितमे निर्णय होइ आ सकदो जल्दी होइ। हमसब जे अल्टीमेटम समय देने छी 24 घंटाके, ओहि समय भीतर भऽ जाय। हमरा सबके बाध्य भऽ के नगरपालिकाके काम काज रोकऽ नहि पड़े, नगरपालिकाके बन्द करऽ नहि पड़े, ताला लगाबऽ नहि पड़े। ई एगो सन्देश भी जतै। जनकपुर एगो बहुत बड़का धार्मिक नगरी, पर्यटकीय नगरी आ एगो बहुत राजधानी भी है, तऽ ओहि हिसाबसँ ई एहन गलत न्यूज, एहन क्रियाकलापके अथी बाहर नहि जाय, एहन सन्देश नहि जाय, जे हमसब इहे इहे मीडियाके मार्फतसँ हम अनुरोध करबै। जी, धन्यवाद। ऋतिक जी, हम तऽ इहे कहऽ चाहबै कि ई जे समस्या छै, एहि समस्याके कतहु ने कतहु हमरा सबके जे टाइम देने छै ओहि टाइमके भीतरेमे समाधान कयल जाय आ कतहु ने कतहु जे हमरा सबके अब अगर नहि भेलै तब हमसब बाध्य भऽ कऽ जे समय सीमा देने छियै ओहि समय सीमा अगर ओते भीतरमे नहि भेलै तब तऽ हमसब आ ई जे निर्णय जे होतै तऽ ओ विद्यार्थीके पक्षमे कतहु ने कतहु होइ, कैलाकि हमहूँ सब विद्यार्थीके हक हितके लागि लड़ि रहल छियै। धन्यवाद। जी, ई चारू गोटेके खास कऽ अनेरा सेव्यू धनुषा जिला अध्यक्ष पुरुषोत्तम चौधरी जी, तहिना अनेरा सेव्यू राजर्षि जनकके केंद्रीय अध्यक्ष आदर्श मंडल जी, तहिना अखिल क्रांतिकारीके धनुषा जिला अध्यक्ष विकास अधिकारी, समाज वृक्षेश अधिकारी, समाजवादी विद्यार्थी यूनियन धनुषाके जिला उपाध्यक्ष ऋतिक सिंह जी छलथि आ हिनकर सबके विचार अपने सब सुनलियै। दर्शकवृन्द, केहन लागल अपने सभक प्रतिक्रिया सलाह सेहो अबैक से अपेक्षा संग मोडेल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।